छुटलो क्या? छुटल मात्र एकटा उ 15 नंबर के छुटि गेल, बहुत बड़का रहे की। एग्जाम के टेंशन लैके नहीं छै, एग्जाम एक बेर जाइ छै दोसर बेर चलि आबै छै। अथी सब केना छी अहाँ सब? स्वागत अछि अहाँ सबके अपन पेज अपन चैनल ब्लॉगोलॉजी बाय आयुष में। हमरो आरके एग्जाम के 5th day छलै और आई सोशल सब्जेक्ट छलै। सोशल में सब कुछ बढ़िए गेलै लगभग, आ तकर बाद लास्ट में 8 मार्क के छुटि गेलै due to lack of time, मतलब टाइम नहीं भेटलै कि लिखै लए बहुते। सोशल में लॉन्ग आंसर क्वेश्चन रहै छै ने, बहुत लिखऽ पड़ै छै कि वएह कारण से जे वएहमे उलझि गेलियै और बाद बाकी सबटा छुटि गेलै। और सब बढ़िए गेलै। I hope कि जते भी हमर 10 क्लासके साथी सब छै सबके बढ़िए गेल हैत और मस्त रहू। और अहाँ सबके हम ग्राउंडके एक बेर सीन देखाबै छी। देखियौ ई छी हमर आरके एग्जाम सेंटरके ग्राउंड। अखन तऽ भीड़ कम भए गेल छै, बहुत कम भए गेल छै, लगभग सब स्टूडेंट चलि गेलै लगभग। एग्जाम खत्म भेलाके बाद कुछ स्टूडेंट अपन एग्जाम केहन गेल तकर बारेमे डिस्कशन करि रहल छै। तऽ एकरासँ पूछै छियै, हमरे साथी छियै, एकरासँ पूछै छियै केहन गेलो एग्जाम। हाय हाय, एग्जाम केहन गेलो? एग्जाम एकदम बहुत बढ़िया गेल। छुटलो क्या? छुटल मात्र एकटा उ 15 नंबर के छुटि गेल, बहुत बड़का रहे की। एकटा ठीक है। एक हाथ से आंसर रहे। पानि लाउन पानि। एकटा इहो छलै या एकरा लाज होइ छै कथी का या ना। एकटा आओर साथी छै हमर, हम ओकरासँ पूछै छियै ओकर एग्जाम केहन गेलै। हमर बवाल गेलै। हमर की सोचै छी? केहन गेलो एग्जाम? हमर बड़ी नीक गेलै। आ की कहै छै, छुटलो केटा? एकोटा ना, एकटा एकोटा पॉइंट ना। एकटा पॉइंट ना। यार हमी छियै सबसँ सबसँ पछाड़ी, हमरे हरदम छुटैत रहै छै कथी लतेरी का। I hope हमर जते भी 10th क्लास के साथी सब हेतै, जते भी 10th class के स्टूडेंट सब हेतै, सबके एग्जाम बढ़िया जाइ हेतै, बढ़िया गेल हेतै। और मस्त रहू, खुश रहू, एन्जॉय करैत रहू। एग्जाम के टेंशन लैके नहि छै। एक बेर जते मिस भए गेलै, मिस भए गेलै, फेर दोसर बेर हेबे करतै एग्जाम। ताहि खातिर केहन गेलै एग्जाम? एकदम राइट, एकदम पूरे 100 के 100 लिखलियै। छुटलो केटा? एकोटा नहि। एकोटा नहि छुटलो? हाँ। यार हमरा छुटि गेलै 8 मार्क।